अंडा बनाई देबौ गे जान तोरा खातिर, मछली बनाई देबौ गे जान तोरा खातिर। जहिया होतौ गे बच्चा गे, जहिया होतौ गे बच्चा, हॉर्लिक्स मंगाई देबौ, अंडा बनाई देबौ गे जान तोरा खातिर, मछली बनाई देबौ गे जान तोरा खातिर। ये यहाँ खातिर हम एकटा घरारियो बिक जेतै तऽ कोनो दिक्कत नहि होतै, कोनो दिक्कत नहि। आब अहाँ रह खाली दियौ ना। खाउ। आँय? बहुते खेलियै, रह दियौ आब। चाय बिस्कुट ई ऊ माछ अंडा की की बनबै छी? जा अखनी कहाँ यहाँ खेलियै ये, अखनी तऽ देखियौ या ब्रेड दऽ कऽ जे अंडा बनाइए रहलियै हन। हम चाहै छियै कि विटामिन विटामिन वाला चीज खइयौ, जे देह में जे है अहाँके जे ताकत रहत, खून बढ़त आ बच्चा जे बम पिलाट रहतै। देखियौ रे यहाँ खातिर देखियौ अपन देह के हम झुझरी बना लेली। आ ज्यादा खाइला से मर्दवा से मौगी भऽ गेली। आय आ यहाँ के लहरा के लोग एक बेर घूमि के धोथिया नहीं कोई एलै। देखियौ कोई हमरा धोथिया घूमि के नहीं एक बेर एलै। हमरा परतर दै छी? आँय, गरीब घर के छियै तऽ परतर दै छी? केना नहि अहाँके हम कहू ये, केना नहि कहू। एक तऽ हमर धोथिया बहिन सब नहि आयल घूमि के देखै लए। आँय, जकर भौजाई के की भेल कहाँ भेल। ये हमरा यहाँ के लैरो के लोक नहीं आयल का। अहाँ हमर देखरेख करै छी ने, भऽ गेलै। हाँ से तऽ यहाँ खातिर हम जे 7 मौगी के सरदार बनि कऽ आ घर अंगना के सब काज करै छी का, अहाँ के गोहतर तक से हम करै छी का। नहा के जे कपड़ा छोड़ै से कपड़ा खींचै छी आ खाना तऽ बनाबिते छियै का। गाँव घर के लोक हमरा दुसबो करै है का, दुसबो करै है। खाली ऑमलेट लिअ। देखियौ लहकि गेलै। अरे बाते बात में लहकि गेलै तऽ हमरा की कहै छी माँ, तऽ मन नंगो चंगो भऽ जाइ है का। एकटा काज करही तब ना। कते खाबै ये, रह दियौ ना। की करबै, खाउ ना, खाउ ना। भेलै आब रह कोई दियौ। दिक्कत नहीं है। भर दिन अहाँ हमरा किछु ने किछु रे हमरा जेना होतै तेना हम जान उपैछ के यहाँ खातिर हम जे घर में काज करबै। देखियौ। छोड़ि दियौ ना, हमरा ससुरा से मतलब है ना अपना बहिन से मतलब है। ककरा जे रहितै कोनो चीज रहितै हमरा से लगाव रहितै भाई भौजाई से तऽ अइतै देखे ला। आ जा से दे। कोई एलै? अहाँ छी ने हमरा संगे, बस भऽ गेलै। तें हम दुआरे नहि ने हम कोनो जे धोछा अथी छी धोती का। से फूलै छियै। जब तक अपने बल पर नहीं करत तऽ कोनो काज नहीं होत। कना हम चाय पी लै छी। जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम, बोलो राम राम राम, बोलो राम। बौआ। हाँ बाबू। रे की करै छे? ये देखै नहि छ की करै छै से। रह दियौ, नहि खायब। सीताराम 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 सीताराम। रौ ये की देख रहल छियौ? आय की बना रहल छ तू, की बना रहा? बाप रे। औ औ बाबू, मछली अंडा बना रहल हन बौ खातिर। सीताराम सीताराम। रौ माछ अंडा के कल कोतरा बनबै ला घर में के कल करो? जा हमर बौ दूजीबा जान है को, ओहन जान है। डॉक्टर कहलकै हन जे पौष्टिक आहार इसको लाला के देना, उससे क्या होगा कि जे घर वाली मजबूत रहेगा, देह में खून की कमी नहीं होगी और के बाद छड़ा जो है बलंत रहेगा। चुप। हाँ। बात करे छे। इससे नहीं बिसन खेला से बच्चा है, तंदुरुस्त रहे रहो। कथी कहते, कथी कहते हो? रे फल फ्रूट नहीं है, खाए वाला चीज के अथी है रो। हाँ। जा, खाए वाला चीज तो अनेको प्रकार के चीज सब है, कई खाए ला कनिया के। फल फ्रूट जे खेते त हमरा कनिया के सर्दी भ जेते, और छड़ा जे पेट में तकरो भ जेते सर्दी। अरे फल फूल नहीं खाओ, दूध दही खाओ। हाँ, दूध दही खाओ, घी खाओ। हाँ। दूध दही हमरा बो के नहीं निक लगे, निक लगे ये। बाबू अखन अपना पैर पर ठाढ़ छथिन ना, हाँ। तें हिनका बुझाइ छै। आ कहीं एहन बीमारी बाबू भऽ गेलनि हिनका तऽ केहनो मोट के कंठी पहिरने रहथिन तऽ डॉक्टरबा कंठी तोड़बाइए दै छै। सीताराम हाँ। सीताराम सीताराम। देखलियै हॉस्पिटल में कते बुझाओ। छै? ये बुझा। नहीं, नहीं, आदमी टींगा बिदर फुलबरिया चलि जाइ है। आ जाने ये अंडा नहीं, माछ नहीं, कतै रे, खाइए डॉक्टर? रे तू कोनो जाने नहीं छी से हमर बाप आइ से वैष्णव है। हाँ, बचपने से हम वैष्णव छी, दूधा वैष्णव छी। हाँ। तऽ जब तक कुमार छलियै तहिया से बात बुझि गेलियै, बाबू नहीं खाए है तऽ घर में नहीं बनै छै। लेकिन आब हमर जे बहू के ओहन जान है, आज डॉक्टर कहलकै खिलाओ, ताहि दुआरे हम खिला रहलियै हन। अब हम बहू के मुंह देखू कि तोहर मुंह देखिए हो आय? नहि बौआ, नीक काम करै छै। ई सैन बिसैन जे घर में बनबै छै, बर्तन बासन के सबके भ्रष्ट कऽ देली। ई नीक काज भेलो नहि रहो? ई नीक काज करै छै तू? नहि, बना बना के खियाबौ के, तर तर के दी अंडा खेतौ ताकि और मोटकी मोटे तू। हिनका नहि मन होइ छनि बाबू कि हमर पोता पोती जे है भर कोरा के रहे, दूरा पर खटिया पर खेलबैत रही। आँ? अरे मन होतै के मतलब की? ये ये माछ माछ अंडा खेतै तब हमरा नीक लगतै। ई हमर बेटा जे हुए वाला है तका देख के जरै है, हमर बाबू जरै मरै है का आय? रे हम जरे मरै छियै, हम ठाकुरबाड़ी पूजै छी, तें ने हम कहै छियौ ई बात। ए वएह बहू के कान हम जे या मौगी बन के या काज करे ने घर के आय, बहू के गोतर करे छी, घर आना के काज काम करे छी का आय, बासन बर्तन खाना पीना सब चीज हम जे बहू खातिर हम करे छी का आय। बन जाना मौगिया है, मौगिया है बन जाना, हमरा की जाय ना। बात कर रह तू यहाँ दुनू प्राणी एहि घर में रह, हमरा रहै के कोई जरूरी नहीं। एहि घर में रहब तऽ तू सब और हमरा जा धन खा जा देबऽ। जा हौ, कथी ला तू पिन पिना गेल हा आय? नहीं, नहीं, बौआ। बड़ा पिन पिना। अरे बौआ वएह नहीं रहै। वएह कहक ना जे तोरा सब खे हो तऽ बर्तन अलग कऽ के खो आय। अरे बर्तन के सबके हरबोर ले आ चाहे कुछ कर ले, हमरा ठाकुरबाड़ी है कन, हम ठाकुरबाड़ी में रहब, अपन ओते पूजा पाठ करब, ओते खा पियब। जो तोरा आर के हमरा नहीं कोनो भरोसा। बाबू तोरा आर के साथे रहब तो हमरा कहियो ना बाबू के नहीं जेथिन अंगना में से। ये क्या समझेतै? हाँ, हम तऽ समझा के थाकि गेलियै। देखै छियै बोरिया बिस्तर बान्हि रहलै हन। आ कहै छथिन नहि खाय ला तऽ नहिए खबै, कोनो बात नहि छै। नहीं नहीं कनिया, हम किया ककरो जीवन मारबै? बाबू। हमरा खातिर कोई किया जीवन में अपन मार ले? सुना सुना सुना, हमरा बहू के खा के होतै तऽ अलग एगो चूल्ही जोड़ि लेतै ईंटे के आ ओहे बना खा लेतै, बुझला? तू नहीं, नहीं नहीं। गोसाबा, तू नहीं गोसाबा। तू तऽ जानै छै, आ, एक गिलास हम जलो पिए छी आ ओहिमे कोनो चीज ई साइन बिसाइन के एक बूंद जल चलि गेल तऽ हम ओ जल पिए नहि छी, हम फेंक दै छी, गिलास सहित फेंक दै छी। देखियौ जिद पर अडल भेल है का। गिलास सहित फेंक एहन दै करू छी। हमरा नहीं रे दाउ। आ कनिया, हमरा खातिर कथी ला नैहरा जाब? हम तऽ जाइ छी आइया रहू श्याबौ। बाबू, हम तऽ चलू ई आइया। नहि खाइ छथिन एकर मतलब ई नहि छै कि कोनो आदमी अपने नहि खतै तऽ दोसर के मन मारि देतै। आँय, नीक नीक कंठी कंठीधार आदमी के डॉक्टर कहै छी तऽ कंठी खोल के खाय पड़ै छै ओकरा, कियाकि जान से बढ़ के किछो नहि छै। उएह ने अरे कहै छियै। जकरा कहै है तकरा, जे खाय है से खाय अब दियौ। धियापुता के हमरा मुँह की देखू। लेना देना है? आँय? आँय? अब तोहर जिंदगी क्या दिन के हक, तू तो पाकल आम नहीं छ, कखनी ढबक से गिरबो नीचा में से कोनो गारंटी नहीं है। हमर आँय? जतबे दिन का जिंदगी है ततबे दिन हमरा जिए दे नीक जकाँ। आ उ भगवान छाड़ा के जे गुण एतै गाबै धरती दे। पर तऽ हमर बेटा भेलै, जिंदगी भरि हमर साथ रखतै उ हमरा। बौआ, हम इएह जिंदगी में हम भगवान के गुण गाबब ना तऽ हमरा भगवान 121 करत। हम जाय दी, हमरा एतऽ नहि रहै चलिए, नहीं बुझते। हमरा जाय दी। नहीं बुझते बाबू। देखलियै देखलियै बुढ़ा पिनपिना के जे भागि गेलै से? की जा आँय? गेलियै? की कहै छी रे, बाते से ने कोनो आदमी के समझेबै? आँय, ओकरा तकलीफ बुझे के चाही जे ओ अनजान है बेचारी, तऽ ओकरा जे नीक निकुत नहि आनि के देतै तऽ की करतै देतै? आँय, आ एके बात के जिद धेने है का? दिक्कत भऽ गेलै तऽ की करबै? किया हमरा सेवा पानी में अहाँ लागल छी? जेना जेना बाबू कहै छै तहिना करियौ। अहाँ टेंशन नहि लू, अहाँ टेंशन नहि लू। आँ? अहाँ खुअबै पिअबै छियै बुढ़वा के, चाल लीला देख के हमरा इहो नहि घोटाइया। आँ? नहि, खाउ अहाँ, अहाँ खाउ, अहाँके चिंता नहि करे के है। नहि, चिंता तऽ हमरा करे के जे है एक जे केना बैसार में घरमे दू जे दू हम किलो माछ खाइ छलियै से 2 गो पोठा में एते देर से खींचै छी। अखनी अहाँ ओहन जान छी तें दुआरे ज्यादा नहि खा होइ है। पेट खाली होत ना हाँ। तब खाब डाउन डाउ कऽ, बुझली? अखनी तत्काल जएह घिचाया सएह खाओ, बुझली? जाओ आराम करू, चौकी पर आराम करू। धिया पुता पर जे जरह पड़त वह ना एहन बेसी सब खा जाए। एहन में कहब डॉक्टर कहल कि खूब खाइएगा, खूब सोइएगा, खूब आराम कीजिएगा। हाँ। आ, गलत चीज नहीं सोचिएगा, अच्छा अच्छा चीज सोचिएगा, तो ऐसे बच्चा फुराएगा, अच्छा होगा। जाओ जाओ आराम करू, आराम करू। आब तऽ जे है आ कते भऽ गेलै, 7 महीना भइए गेलै, 3 महीना आरो बर्दाश्त करे के है, बुझली? 10 महीना पर होते छै आ 9 महीना पर। वएह 2 महीना भऽ गेलै। हाँ। गिनती में बिसरि जाइ छी हम। ठीक छै। जाओ, कहिया होतै? भादुआ में की होतै, आश्विन में होतै? शुरुए आश्विन में। सूर्य आश्विन। हाँ। जाओ, कहियो हो निके लाल खाली भऽ जाइ हे दाता दिनकर। हाँ, ठीक। तोरा हम जोड़ा नारियल चढ़ेब जे हमरा बहू के नीके लाले भऽ जाइ छाड़ा। जा आराम कर। देखलियै संस्कार बाबू अपने सब देखलियै। ऐं हमर बाबू कते जे गोछ माछ गोछ माछ भेलै क कनि मछली आ अंडा बना कऽ बौके खिया देलै ताहि दुआरे। आइयो आब कहियो ओहन जान है क आ डॉक्टर दबाइ बता देलकै जे इएह खियाओ, तऽ की करितियै? आ बाबू नहि खाइ है तऽ ई कहितै जे अलग चूल्हा जोड़ि कऽ बौआ तू खो, से कहलकै। अपने नहि खाइ दोसराके मन नहि मारी, खेतै लेकिन बर्तन अलग कऽ कऽ, से कहैके चाही ने। आ से देखियौ पिन पिना कऽ भागि गेलै।